नहीं छोड़ेंगे। अगर तुम नहीं रुकेंगे तो फिर हम देखा फिर दिखा देंगे। रुका। अरे किधर घुस गई, किधर घुस गई? देखिए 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 देखिए। अरे अखने हम जो है पीठ पर खेंगार रहे थे हैं, आ कता न कता फिरार हो गया। अरे कहाँ गई? अरे चौथी हरामजादी, बुझिए हाथ से बुझाया निकल गया, हाथ से निकल गया। हैं क्या करें, हफिया जाते हैं, हफिया जाते हैं का। अरे जुआन थे तो उस समय में कैसे कैसे बहाल हो गए दौड़ करके, आए बायां हाथ से गोला फेंक करके। लेकिन अब जो है बूढ़ के शरीर हो गया, ज़्यादा दही नहीं दौड़ पाते हैं ना, दौड़ते हैं कि फक फका जाते हैं। लेकिन क्या करेंगे, ड्यूटी है, ड्यूटी को पूरा फर्ज निभाना पड़ेगा। अच्छा ठीक है, आज ना कल तो धरेबे करेगी, जान नहीं छोड़ेंगे उसको, हम जान नहीं बख्शेंगे। बाप रे बाप, गांव घर में ढोक करके महिला सबको बात में उलझा लेती है और उसके घर में सोना चांदी जेवर रुपया पैसा सब लेकर के फिरा हो जाती है। कितना केस आया है ऐसे ऐसे डकैतनिया का। रेडी एक्शन। हम अहाँ की से बात? टकरा गेली ताहि दुआरे सॉरी। की बात, एना भागल की आबै छियै? केकरो कुछो चोरा लेलियै की? नहि नहि नहि, किछु नहि, किछु नहि। तऽ फेर हम चोर नहि छी। एना की हाइफ रहल छी, जेना बुझाय कि बहुत दूर से अहाँ दौड़ के एलियै हन का? देखियौ बात दरअसल एहन छी ने कि हम रास्ता भटकि गेल छी। तऽ रास्ता भटकि गेली तऽ फेर हकमे किया छियै? कोई पीछा पड़ल है की? किछु दू चारिटा छौड़ा छलैए ने तऽ ओ हमरा पाछाँ पड़ि गेल छलैए। सही बात कहै छी, अखन के दिन समय खराब छै। कन जखने कोनो सुंदर लड़की के देखै छै ने तऽ दू चारि गो छोड़ा लफुआ उचक्का सब गजेरी भंगेरी नशेरी सब ने ओ पीछा पड़ि जाइ छै। हाँ। अच्छा कोई बात नहीं, कहली अहाँके जाय के है कतऽ? पता नहीं। पता नहीं? अहाँके एड्रेस पता की है, कतऽ घर भेल? बात छै कि हमर ऑल फैमिली, हम पूरा परिवार जाइ छलियै ने तऽ ट्रेनमे सब कोइ चढ़ि गेलै, हम चढ़ैवला रहियै, पानि लाबऽ चलि गेल रहियै कि ट्रेन खुलि गेलै। बुझियौ हम भटकि गेल छी मरब। सुनू ने तऽ घबराउ नहि। हाँ। कते दिन से भटकि गेल छी अहाँ? हम 3 दिन से। 3 दिन से? हाँ। कुछ खेलिए पिलिए कि नहि, कि भूखले प्यासल छियै? किछु नहि, किछु नहि। देखियौ एकटा राही मोसाफिर छै, भटकि गेलै रास्ता, आ कुछ खानो पीना नहि खेने छै। सुनू ने। हाँ। अगर अहाँके बुरा नहि लागत एकटा बात कहू? कहू ने। कहली कि पासेमे हमर घर छै, बगलेमे, तऽ अहाँ चलू हमरा घर, ओते पर खाना पीना खिया देब। एड्रेस पता अहाँ अपना घरके देबै ने तऽ हम घर पर अहाँके पहुँचा देब। कते नीक लोक छी अहाँ। अकेला आदमीके, कोनो जेंट्सके तऽ अपना घरमे लैए नहि जाइ छी, अहाँ एकटा लड़कीके असगरो देखके अपना घर लऽ जाइ छी। आ एकरे नाम तऽ कहै छै इंसानियत। एक इंसान दोसरके मदद नहि करतै तऽ फेर इंसानियत कोन चीजके रहलै की? हाँ। ठीक छै तऽ चलू, चलू हमरा साथे। ठीक छै। घबराइ किया छी? हम छियै, ई हमर गाँव छै, हमर इलाका छै, डेराउ नहि। ओ छोड़ा सबसे हम लड़ि लेबै, जे भी उचक्का होतै। चलू चलू हमरा साथे चलू। छौड़ा कतऽ रहि गेलै कतऽ नहि से नहि जान। एतेक बेर बीतलै, गेलै पढ़ै लए से एखन तक नहि अयलै। हमरा तऽ मोनो घबराइ, दिन समय से खराब छै। आँय कतऽ टाइम लगा देलकै कतऽ नहि पता नहि। हमरा केकरासँ पुछियै गऽ? आँय केकरा पुछियै जे कतऽ छै हमर छौड़ा कतऽ नहि छै? कनि काल आओर देख लै छियै, नहि एतै ने तब जयबै ओहि पेटखोला बेटासँ पूछै लए जे कतऽ हमर बेटा रहि गेल। ई छौड़ाके 100 दिन समझाबै छियै जे बाबू रे जाइ छऽ पढ़ै लिखै लए तऽ पढ़ि लिख कऽ सीधे मुँहे घर जा। पता नहि जरूर कोनो छौड़ा सङ्गे ई हेतै घुमैत फिरैत, जे घुमैत फिरैत हेतै टेंशन होतै तब ने। देखियौ इहे हमर घर भेलै आ ई हमर माय भेलै। गोर लागू एकरा, गोर लागू। ई हमर माय भेलै। बाबू तऽ हमर एहि दुनियामे रहलै ने, एकटा माय छै एकटा हम छियै बस। अच्छा। दुइए गोटा एहि घरमे छियै। कहलियौ माय। बौआ के छथिन? अरे के छै, एकटा इंसान छै और के छै। एकटा इंसान छै। अरे हम बुझलियै इंसान छियै, लेकिन केकर बेटी छियै आ उठा कऽ तू घर लऽ एलही हन। दिन समय खराब छै, एको बेर सोचै छी तू आँय? माँ, ई रास्ता भटकि गेलै, एकरा पता नहि है। सब फैमिली ट्रेन पकड़ि के कतौ जाइ छलै तऽ राजनगर स्टेशन पर ई उतरलै पानि लै लए आ तब तक ट्रेन खुलि गेलै। ट्रेन खुलि गेलै, रास्ता भटकि गेलै। बेचारी बौआइ छलै ओनी आ ओहो की, एकरा पीछे चारि गो छोरा लागल छलै, गजेरी नसेरी भंगेरी। ओ तऽ बुझियै हम भेट गेलियै, लऽ कऽ चलि, तेँ नहि तऽ एकरा साथ की से की कऽ देने रहितै। कहलियौ, अरे के कोन जाति छियै नहि छियै आ डायरेक्टे जे तू घरमे लो एलही हन, केना ओकरा हम रह देबै घरमे? अरे कथी भऽ गेलै? तूहूँ एकटा औरत छी, ओहो एकटा औरत है। औरतके दर्द तू नहि समझि सकै छी आँय? रे हम बुझलियै औरत छियै, ओहो औरत छै, हमहूँ औरत छियै, लेकिन दिन समय खराब छै। लोक देखै छियै रङ्ग रङ्गके भेष पकड़ि कऽ अबै छै, घरमे घुसै छै। आब चोर छै कि की छै नहि छै। तोरा एकरा चेहरा मोरा से लगे है कि चोर हो? देखी तऽ कते मासूम है बेचारी, दुखियारी है कन, दुखल है कन, विपत बेचारी के पड़ल है ऊपर। अरे केकरो कपार पर नहि लिखल रहै छै जे ई चोर छै, ई बेईमान छै, ई डकैत छै, ई छिनार छै। माय, तू बुझलही? ज्यादे नहीं बज, बुझली ना? बेचारी 3 दिन से भूखल, एकरा खाना पीना खिया दी आराम के, एकरा जोड़ी है कन। तू ज्यादे दिमाग नहीं लगा, हमेशा खाली उल्टा पुल्टा बात सब सोचैत रहै छी। ठीके छै। कहली कि माई के बात के बुरा नहीं मानत। अब गांव घर के लोग है करता रंग बिरंग के बात सब सोचैत रहे है ना। ओनाहितो अहाँ लड़की छियै ने, तऽ लड़की पर कनि दिक्कत भऽ जाइ छै, केकर बेटी छै, की छै नहि छै। गाँव समाजके लोक सब देखतै तऽ की कहतै, मंगला कोनो लड़कीके भगा के लेलकै हन। तरह तरह के बात सब लोक उड़बा उड़ेतै ने। नहि, ज्यादा दिक्कत यऽ तऽ हम चलि जायब। नहि नहि नहि, केहन बात कहै छी, केहन बात कहै छी। हमरा चल तऽ किछु समझेमे नहि आबै छै। चल। आँय, चलू, अहाँके खाना दै छी। कतऽ निकालि के के खाना छियै नहि माय, हम छियै? एकरा खाना पीना खिया दै छियै, चल। जो दाइ, केकर बेटी छियै नहि छियै, चोर छै कि डकैत छै कि की छै? कहलियौ। नहि छै। कोई एतो न पूछेला, एहि दुआरे कि चारि गो लड़का एकरा गुंडा पीछे लागल है। कोई एतो न पूछेला जे कोई लड़की आयल हन, तऽ कहियो नहि आयल है, बुझली? हाँ, कहियो नहि आयल है। रे छोरा, बाप रे बाप रे, ओकरा भगा दही न, अपन कतौ स्थान अपन दोसर खोजि लेतै। हम रे मसोमात आदमी छै आ कोनो तरहके जे बात हेतौ छोड़बा, तब तोरा हम बतेबौ। अरे कोनो बात नहीं हेतै, बुझली ने? कुछो नहीं हेतै, तू अपन काम कर बस। कोई एतो खाली कहिए नहीं जे कोई लड़की आयल। सहिए लोक कहै छै जे दुनियासँ जीत अयबै, लेकिन बाल बच्चा लग लोक हारि जाइ छै। आँय, आब जे हम जबरदस्ती घीचो कऽ भगेबै तऽ ई छोड़ा टंडप करतै। लऽ दऽ कऽ तऽ एगो अकलौता बेटा छै, छुच्छे दुलार छै। की करू, की रह दै छियै, जे हेतै से बुझल जेतै। खबरदार होशियार, खबरदार होशियार! अरे कोई आंगन में है? आ घरवारी। हाँ, के छी? देखिए, मैं दरगोजा जी हूँ, बुझे कि ना बुझे? हाँ। हम एक मुजरिम को तलाश कर रहे हैं। है तऽ पागल छियै अहाँ? आँय, मुजरिम के तलाश करै छियै तऽ हमरा अंगना में की करतै मुजरिम? आँय? अरे वो जो है डकतनी जो है, गाँवे तरफ भागी है, गाँवे तरफ, बुझा कि नहीं? डकैतनी? डकैतनी, डकैतनी। पहले आपने सुना होगा कि मर्द लोग जो है डकैत और जो है चोर होता है। हाँ। लेकिन हमारे फाइल में अखनी जो है लड़की डकैतनिया है, बुझे? लड़कियों डकैत होइ छै? न जाने कितना घर में वो सेन मारी है, कितना का धन दौलत लूट करके भागी है, उसी का तलाश हम कर रहे हैं। क्या आपके अंगना में वो आई है? जा है, हमरा अंगना में की करे ले अयतै कोई डकैतनी आ डकैतबा? आँय, हमरा कोन सोना सरफी छै आ कोन अथी छै, की कहै छै, रुपैआ के गगरी गाड़ल जैतै हमरा अंगना? हमरा अंगना में कोई नहीं छै। गलत देखिए, फैमिली भऽ गेल अहाँके। सावधान रहिएगा, सतर्क रहिएगा, नहीं तो आपके अंगना में भी आ सकती है वो, है ना? और तरह तरह के बात जो है आपको बता करके बातों में आपको उलझा लेगी और आपसे सोना चांदी रुपया पैसा सारा लट कर ठग करके और फिर हो जाएगी। अच्छा, अहाँ भेने हमरा कहि देलहुँ ई बात, ठीक ना? बहुत बहुत धन्यवाद अहाँके सतर्क करैके लेल, लेकिन हमरा अंगना नहि कोइ एलै हँ। हम तसगरे रहै। सही में बोल रही हो कि झूठ बोल रही हो? हाय, भागला क्या झूठ बोल कोई रही? नहीं आई है तुम्हारा अंगना? हमरा अंगना में के हेतै? हम दुइये में बेटा रहै छै, ओ में हमर बेटा गेलै हन पढ़ै लए, से ओनही छै, अयबो नहि केलै। ठीक है, अगर जब ये इस तरह का बात हो, आप सब सही जो है फोन कर दीजिएगा नंबर पर। ठीक छै। है ना? ठीक एक छै। सौ बारह नंबर पर, ठीक है? ठीक ठीक छै, ठीक। ठीक है, मैं चलता हूँ। ठीक। ओके, खबरदार होशियार! दैया के दैया, अखन तऽ हम बचा लेलियै कि इएह छौड़ी नहि तऽ छियै। कोइ बात नहि, हम अपना बेटासँ पूछै छियै। मंगल, आउ, कहलियौ माय। हाँ। खाना पीना खिया दिले एकरा, बुझली? हाँ। तू अपने तर एकरा सुता लही, किया तऽ लड़की वाला बात है ना, आ हमरा तरह तऽ तखन दिक्कत भऽ जेतै। ताहि दुआरे तू अपने तर सुता ली। दुनू गोटा जे है माय बेटी नहाइते जे दुनू गोटा एक जगह सुति रह। एलिया। अभी हम कुछो नहि सुनबो, कोनो बात नहि सुनबो। की भेलै, की कहै छी? कहलियौ कि अरे पुलिस आयल छलै। पुलिस आयल छलै? हँ, अंगनामे पुलिस आयल छलै। कथी लए? अखनी कहलकै कि अहाँके अंगनामे एगो लड़की आयल हँ ने, डकैतनी छियै, डकैतनी, आँय, घरमे चोरी करै छै, ई करै छै, ओ करै छै। रे बेटा, देख, ओकरा अखनो भगा दे। अरे अखनो होते भगा कोई दे। लड़की, हर लड़की चोर थोड़ी रह, हर लड़की डकैत थोड़ी रहै है। आँय, होते कोई लड़की कोनो डकैत होती कर ओकरा मुँह कान से तोरा लगे हो कि चोर नहीं होता, डकैत नहीं होता है? नहीं, से तऽ नहि लगै छै, मुँह कान सब तऽ सुन्दरे लगै छै। उहे ना कहै छियौ, तें दुआरे। सहिए कहै बात छी। खत्म कर। जे भेलै से पुलिस के काम है अपन चोर के पकड़नाइ। अपना सबके कथी है, इंसान छी, इंसानियत निभा। चल। ठीक छै, सुत। कहलहुँ हाँ। एते पर सुति रहू हमरा माय साथे, बुझलियै? उठ दाय। ई हमर माय नहि, अहों के माय भेलै। आ दुनू गोटा साथे सुति रहू, कोनो चीज के दिक्कत नहि हुए। लिअ, आराम करू, थाकल मारल छी, सुतू। एनी चलि माय, तू एनी चलि। सुत रह। हाँ, अपने घर बुझबै, बुझलियै? आ कोनो चीज के जरूरत तऽ पड़त उठा देबै। हमरा उठा देब, ठीक ने? आ डरे मुराम नहि, चैन से रहू। सुति रहो माय। भर पेट खैलू? माय। हाँ बेटा, उठ। कहले कि तू सब आराम कर, हमहूँ अंदर में आराम कर लै छी। जा जा, सुत रहो। अरे बाप रे बाप, तते चाँय चाँय करै छै बुढ़िया, दिमाग खराब केने रहै बुढ़िया। तऽ हमरा भगाबऽके फेरामे छलै, लेकिन हम एना भागऽवला छियै? हम प्लान कऽ के निकलै छी कतौसँ। जब तक प्लान नहि भेल तब तक काम नहि भेल। पहिला नींद छी, आरामसँ सुतऽ दै छी। घरमे देखै छी ओ छौड़ा सुतल छी कि जागल छी। एहिमे तऽ कोनो नहि छै। सुतले छी बुढ़ियाके, आ घरमे छौड़ा सेहो फोप घीच रहल छै, ऊ खा ऊ खा। निकलि जाइ छी। अरे तोरी। छौरी रहै से कतऽ गेलै? देख भैया, छौरीके मोटरियो नहि छै। अनजान आदमी छै, ओहोमे कहै छै चारि गो गुंडा ओकरा पीछा करै छलै। कोने चलि गेलै? कि तऽ घोड़ा लऽ कऽ चलि गेलै। नाओ नहि जलै छै। चल, ओहि घरमे तऽ नहि छै। ओ हमरा बुझलियै जे हमर बेटा लग चलि गेलै। बेटा दिन दुनिया खराब छै, बेटा लग छै, हटा दै छियै। हमर बेटा तऽ असगरे सुतल छै, गेलै कतऽ? एगो काम करै छी, हम अपना बेटेके उठा दै छी, देखते केने गेलै केने नहि। बौआ मंगल रे, रे मंगल बौआ, बौआ रे, गेलै तऽ गे मार काची कहते गई रे रे, उठा रे, उठा रे। बाप रे, दैबा रे दैबा, ने हमर बैग छै ने अटै छै रे। छोरा, उठा रे। भगवान हो रे, तू की बड़ा, उठे रे जल्दी रे। की भेलो? कथी लाग की भेलो? की भलो, की भलो? जा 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 जा। देखो, कथी ला मारै छी? जे भेलौ की? की भेलौ बाप कालुआ भेलौ लूटि लेलकौ सब चीज लूटि लेलका कथी के के लूटि लेलकै रंगीन टूटलै ने छौरी छै ने ओकर मोटरी छै घर में ने ई कतऽ गेलै? लड़की कतऽ गेलै? वाला ने बेच हम की जाने गेलियो कतऽ गेलो रे कोन मासूम के छौरी के उठा के लेली से आय बाप रे बाप कथी कहली गे मैयो घर में इटाची नहि छौ गे मैया अटैची में रुपैया छलै आ गहना जेवर सब रखने चलिए लो गेलै की खुशियामे कहै छै जकरा नहि चिन्है छी तकरा घर अंगना किया नहि छी किया नहि छी लेकिन नहि बुझै छै दानी बाबा बनै छी रे गे तऽ हम की जाने गेलै कि ओ चोर है कि डकैत है कि की है नहीं है ओकरा माथा पर थोड़ी लिखल छलै हमरा तऽ कहलकै जे हमरा एना एना बात है दू चारि गो लड़का पीछे पड़ल है कन ताहि दुआरे हम जान बचा के भागली हन कर हम रास्ता भुतला गेलियै हन परिवार से बिछड़ गेलियै अब ककरो जे लड़की भऽ के एहन बात कऽ देतै तऽ ककरो भी दिल माया लागि जेतै ने नींद हमरा टूटल हन हम कहिए जोन केनू गेले एला गेलियो तोरा देखे ले तऽ घरो में सामान सब नहीं है बाप रे बाप ई तऽ बहुत बड़ा धोखा भेलो ओकरा साथ बहुत बड़ा छल भेलै पुलिस आयल छलै ओ हमरा कहने रहे जे अगर एहन ओहन लड़की सबके देखबै हाँ। तऽ हमरा 112 नंबर पर कॉल करब ठीक छै जल्दी कर फोन कऽ जल्दी दे कर बेटा फोन कऽ दै बाप रे छियै बाप रे लुटि गेलियौ रे रे घर में फोन जे कऽ दै हो छियै। रहो हेलो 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 दरगोजा जी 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 नमस्कार बोलिए सर कहली कि हम मंगलपुर से मंगला बजै छी मंगलपुर से मंगला बोल रहे हैं हाँ सर एकटा राही मुसाफिर लड़की हमरा भेटल रहे रास्ता में जी, हमरा जी। उठा के अपना घर में पनाह देलिए घर में रखलिए हमरा सबके दिल जीत लेलकै आ तब कहीं देर ओकरा आराम करे ला देलिए इटाची बक्सा पेटी सब रुपया पैसा गहना जेवर सबटा लऽ के भागि गेलै दरगोजा जी बूझो बूझो अरे यही यही चीज को तो अभी तुम ढूंढ रहे हैं गांव घर में एगो डकैतनी लड़की है सर तऽ कनी पता करू कनी खोजू भाँज लगाउ खोजू हमहूँ रास्ता में निकल निकल गेल छी दरगोला जी आ अटैची हेतै ओकरा हाथ में आ बैग हेतै अटैची में हमर रुपैया गहना सब अच्छा ठीक है अटैची कैसा है कौन रंग का है लाल छै लाल ठीक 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 है सर तहकीकात करते हैं सर खोजू हमहूँ सब निकले छी खोजे ला ठीक ठीक चल ना जल्दी चल ना चल, तोरा चल, देखै चक्कर में हमर धन चल, चल, सब देखै घुरलै चौकी हरम जादी कहीं की आय रे तुम्ही को तो हम तलाश कर रहे थे आय उस दिन हमको जो है चकमा दे के घुस गई कहीं सब बुझाती है चलो यार गलती हो गया छोड़ दीजिए बुझाता है वही मंगलपुर के मंगला का ये टाइटी है लड़का वाला फोन किया था लीजिए ना सामान उसको दे ले जा रहे हैं दीजिएगा उसी के घर पर ले जा रहे हैं उसी के घर पर ले जा रहे हैं चला बाप रे बाप कता चलि सर सर आप ही मंगला है मंगलपुर के ये हमर चाची है बैग हमरा घर से निकाल के लऽ के भागल गेल चल यही ये तो अच्छी ये तो लड़की जो है डकैतनिया है सही बात कहै कि भोली भाली सूरत जे है ना ई बहुत आदमी के बिगाड़ दै छै खराब कर दै छै आँय ई खूबसूरत चेहरा अंदर से एकदम एते गंदगी मैल एते खतरनाक चोर डकैतनी कही के ये बंगाल से आई है बुझे एकरा पर कहियो विश्वासो कऽ सकै छियै कोई भरोसा कऽ सकै छियै एहन वेशभूषा देख के आ देखो केहन एक नंबर के लुटेरी निकललै दरगोला जी ई धोची के खाइयो ले देली सुतैयो ले देली कहली केकरो बेटी छियै जुआन जपट छै आय दिन समय खराब छै कोई गलत नजर से हाथे पकड़ि लेतै कुछ कहिए देतै केकरो इज्जत देनाइ सिखै हमसब इज्जत देबै तऽ- खामोश आपके तो आंगन में मैं आई थी ना मैं आई थी ना आपको समझाई थी ना हाँ? आई तो थी तो आप क्या बोले आप क्या बोले कि कोई नहीं आया है मेरे आंगन में ही? लेकिन आज हादसा हो गया ना सही बात सही बात जकरा जान बचेलिए जकरा नीक समझलिए से आइ हमरे साथे विश्वासघात सर एकरो गलती नहीं हमर माय के हम ही एकरा मना केने छलियै जे केकरो नहि कहै लए बचिए एहि दुआरे कि एकरा बचिए। देखलियै सुंदर भोली भाली तऽ हम कहलियै एहन नहि हेतै आब हमरा की पता एक नंबर के गुंडी है कन ई डकैतनी है कन चोरनी मुझे है को कन घर में लुटेरी तुम है बना दिया था कितना गलती किया तुम हैं न जाने कितना घर को ये लूट करके जो है यहाँ से ट्रांसफर कर देती है रुपया पैसा धन दौलत है इसमें क्या है इसमें और क्या है कुछो नहीं कुछो नहीं होते सर कथी होते पैसा भेज देते होते चोरा चोरा के हाँ, सर हाँ। एकरा छोड़ब नहीं जब ये एकरा पर डाका तेहन मारती दफा होगी- लगा तेहन दफा लगा कि एकरा बेल नहीं हुए ठीक है ठीक है लेकिन आप लोग सतर्क रहिएगा सुरक्षित रहिएगा और ऐसे लोग जब भी आंगन में आते हैं तो तुरंत 112 फोन कीजिए सही बात कहै छी आइ हमरा पता चलि गेल कि कोनो अनजान व्यक्ति होय राह मुसाफिर होय केकरो अंगना घर में पनाह नहीं देखे चाही हाँ। घर में नहीं रखे के चाही नहीं तऽ एना करते तऽ जेना हम लुटा गेलियै तेनाहिते लोक सब लुटा जेतै केकरो पर कोई भरोसा नहीं करते कियाकि घोर कलयुग चलि रहल है ना केकरा पर के विश्वास करते लऽ जाओ दरोगा जी लऽ जाओ आए चलो पकड़ के चलो चलो आप जेल में जो है मच्छर मारते रहना समझे आ मूंग दाल डाल करके खिचड़ी खाते रहना। गलती हो गई। अरे बा, अच्छा बोले। लऽ जाओ सब। चल। चल माय। दर्शक बंधु, और आप लोग क्या देख रहे हैं? आए क्या आप टुकु टुकु ताक रहे हैं? ये हादसा आपके घर में भी हो सकता है। ऐसे ऐसे गुंडी, ऐसे ऐसे जो है डकैतनियाँ गांव घर में घूमती रहती है, टहलती रहती है और बातों महिला को उलझा देती है। काहे कि गांव घर में जो है जाहिल गमार सा औरत होती है जो पढ़ी लिखी नहीं रहती है, उसको उलझा देती है और ऐसे ऐसे औरत जो है उसको लूट करके रुपया तुरंत रफू चक्कर हो जाती है। तो आप लोग सतर्क रहिएगा, सुरक्षित रहिएगा और ऐसे ऐसे लोगों पर ध्यान दीजिएगा।